एकरा आब नल जल योजना के फायदा उठा के एकरा धुआल जाय की। लोग बांस काटि लेलियै, लए लेलियै बांस। आबि कनिटा पातर छै तऽ अकेले उठा लेलियै। कांडिल लए कऽ एखन आबि गेल छी नीचाँ, तऽ आब कागज काटै के तैयारी से शुरू हेतै। देखियौ कांडिल के कागज सब कटा गेल छै, देख रहल छियै सब रंग के कागज छै। ई एतुका भए जेतै, ई वाला भए गेलै बीच के। सोनठीके हुक्का पाती कहै छै। चलू तऽ विशेष स्थान जेबै, दुर्गा माता जेबै मंदिर, आ भोला बाबाके मंदिर तीन आबि गेलियै विशेष स्थान। हमहूँ दए देले छी, देखियौ आओर सब लोक एलै, अभियो सब लोक एतै, किएकि अभी 1 बाजि रहल छै, समय भेलै। लोक दुर्गा मंदिर आबि गेल छी, आब दुर्गो मंदिरमे जा दै छियै। ढेरी लोक दए चुकलै आबिके, चलू हमहूँ दै राखि देलियै। देखै छियै महादेवके अहूँ सब दर्शन करि लियौ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत किछु नया ब्लॉगमे। तऽ हम बहुत दिनके बाद ब्लॉग शूट करि रहल छी, बहुत दिन मतलब दशहराके बाद, कियाकि दशहरामे हमर मोबाइल हरा गेल रहै, केओ चोरा लेलकै, हरा गेल नहि रहै, कहियो चोरा लेलकै, ठीक छै ने, नवमीके भोरमे। ताहि खातिर ओहि दिनासँ लए कऽ एखन तक ब्लॉग हम शूट नहि करि सकलियै, लेकिन एखन हम अपन बहिनके मोबाइलसँ ब्लॉग शूट करि रहल छी अहाँ सबके लेल, ठीक छै, अपन चैनलके लेल। अगर चैनलपर एक्टिव नहि रहबै तऽ चैनल मरि जेतै, बुझलियै? चैनल मरि जेतै मतलब आब दर्शक फेर वापस एतै नहि। ओनो आब व्यूज हमर घटि गेल छै, किएकि लगभग 20 दिनसँ कोनो वीडियो नहि एलैए। आओर जे पुरनका पुरनका वीडियो सब रहै ओहो हम पता नहि किया माथामे की भेलै, ओहो प्राइवेट करि देलियै, डिलीट करि देलियै। तऽ चलू चलू, आइ छियै दिवाली आओर एखन भोरके 7 बाजि रहल छै, तऽ चलू शुरू करै छियै तैयारी। एखन भोरे भोर कांडिल निकालना छै, पिछला सालके कांडिल होइ छै आसमानमे जे टाँगै छियै कांडिल, मतलब बाँस दए कऽ कांडिल निकालि कऽ साफ सुथरा करै छियै, ओकरा फेर सुखै लए दै छियै रौदमे, आओर जा कऽ ओकर बाद जेबै बाँस आनै लए बँसबाड़िसँ काटि कऽ, फेर ओकरा कांडिलमे कागज चिपकेबै, बस बाँसमे टाँगबै, बहुत सारा काज छै। तऽ चलू, हमर सबके स्टोर रूम, स्टोर रूम देख रहल छियै, सब कचरा इएह रूममे राखल जाइ छै। हे देखियौ कांडिल देख रहल छियै, पूरा एकरामे कचरा कचरा भए गेल छै। चलू एकरा उतारल जाय, ठीक छै, एकरा फ्रेशसँ नीकसँ धोएबै। ई 1 साल छै ने पड़ले रहै छै, ई बस दिवालीसँ छठि तक छै ने एकर यूज होइ छै, एकर इस्तेमाल होइ छै, पड़ले रहै छै। अजके छियै कांडिल। बिलाक बच्चा ऊपर में रहे, आब देखियौ टीना के तर में बिलाक बच्चा छै। ओहो हे, ई दुनू के बीच में जे अथी छै ने जगह, ओकरे में रहै छै। हमरा तऽ भेलै मूस तूस हेतै। कांडिल उतरि गेल छै, चलू एकरा फटाफट जे छै देखियौ जे कते मकड़ा सबके झोल झाल छै, देखियौ एकरा धोआबै छियै, ओकर बाद रौदमे सुखाबै छियै, तब जेबै बाँस काटै लए। चलू पहिले एकरा धोआबै छियै। चलू एकरा आब नल जल योजनाके फायदा उठा कऽ एकरा धुआयल जाय की। देखै छियै ई हमरे टा गाँवमे ई इस्तेमाल यूजफुल छै। देखियौ फटाफट एकरा चकचकायल जाय। अरे छियै बच्चामे तऽ मतलब कि फाड़ि दै रहियै, लेकिन आब जे छै ई 1 साल तक टिकल रहै छै कागज। देखियौ एकदम चारो बगल से कागज हटा देलियै। आब एकरा नवका कागज चिपकतै तब नीक लागतै। चलू फिलहाल एकरा सुखै लए दए दै छियै रौदमे छत पर, देखै छियै। चलू चलू, हल्का हल्का रौद उगि गेलैए। आब पता नहि किया आब जाड़ लगे लगलैए आब। लेकिन हमरा फिलहाल मतलब कि हमरा जाड़ लागै छै। आब गर्मियो बेसी लागै छै, जाड़ो बेसी लागै छै। आ तुरत ई एखन ओहन मौसम एलैए ने जाड़के, लेकिन हमरा लागऽ लगलैए। रौद उगि गेलैए, सुखि जेतै फटाफट। देखियौ सूर्य भगवान उगि गेलखिन यऽ। देखियौ एम्हर कांडिल दए देलियै सुखै लए। आब चलू चलल जाय बाँस आनै लए, ताकि ई कांडिलके जे टांगबै ऊपरमे ओकरा लेल बाँस चाही ने। चलू चलै छियै बसबारि, बसबारि अपने छियै तऽ चलू एकटा बढ़िआँका सनके बाँस आनि लेबै किन काटिके। ठीक छै, चलू चलू। हाथमे छै दबिया, जा रहल छी बसबारि कंडिलके बाँस काटै लए। रौद एकदम चंडाल उगि गेल छै। भोरे भोरे जाड़ लागै रहै, एखन कनिटा नॉर्मल छै। चलू देखियौ एखन बसबारि पहुँच गेल छी आ बसबारिमे मच्छर एते काटै छै जेकर चर्चा नहि करल जाय। ई देखियौ दोसरके बसबारि छियै, देखियौ कते बाँस काटल छै एकरामे। आइए काल्हिमे कटल गेल छै एकरामे बाँस। गाँवमे बाँसो बड्ड चोरी होइ छै, खास करिके ई दिवाली रामनवमीके दिन बहुत चोरी होइ छै बाँस। कियाकि बहुत आदमीके बसबारि रहै नहि छै, ओ दोसरेमे काटैके प्रयास करलक। देख रहल छी है छै अपन बसबारि, ओतयसँ लए कऽ ओतऽ तक अपने बसबारि छियै। चलू बाँस देखै छियै कोन बाँस लेना छै। पतरके लेना छै, नहि तऽ ओ दरीमे दैमे बड़ा समस्या भए जाइ छै। पिछला बेर तऽ हम अजोध बाँस काटि लेने रही, मतलब भयङ्कर एक एकर इहो बाँससँ बेसी मोट दुगुना, ओहो अकेले उठा कऽ लए कऽ चलि गेलियै। ओ दरीमे दैमे बड़ आफत, बहुत लफड़ा होइ छै। जे इच्छा से काटि ले, हमरा कहम हे दबिया लग ठाढ़ छी, कते चौड़ा दबिया छै। एतऽ से रोशनी सूर्य भगवानके रोशनी आबि रहल छै, देखियौ कि छिटकि रहल छै। आ बसबारिमे बाहरमे कतनो रौद रहए, बसबारिमे कहियो अप्रैलोके महीनामे रौद नहि रहै छै, किएकि एते पत्ता सब रहै छै, आबैए नहि दै छै। कोन कोन वला पसन्द भेलै जल्दी कहू। आइ तू पसन्दे नहि भए रहल छै। आब जे पसन्द होइ छै ओ पाकल नहि रहै छै, जे पाकल रहै छै ओ टेढ़ भए जाइ छै। समझ एकटा समस्या थोड़े छै जीवनमे, हरेक चीजमे समस्या समस्या। एकटा समस्याके निवारण होइ छै, दोसर उत्पन्न भए जाइ छै। चलू कोन बाँस, कोन बाँस कहलहुँ? आँय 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 बैगन कोन बाँस कहलहुँ? आउ, अच्छा आबै छी बगलसँ। चलू एकठो बाँस जे छै ने पसन्द भेलैए, सीधा छै ने, सब चीज देख लेने तऽ बादमे फेर काटि लियै, पता चललै टेढ़े छै। कपड़ा लत्ता ने बनि जाय हमर दबिया, 2.5 किलोके दबिया छै, वजन कर दबिया छै। हँ कोन मास काटि दियै? पाकल छै ने, टन टन के आवाज करै छै बाँस। जे बाँसमे अहाँ ठोकबै टन टन के आवाज करै छै। हँ ओ आवाज देखो, टन टन के आवाज करै छै। सीधा छै ने, कुछ ज्यादा पतला छै। ओ बगलसँ काटैके व्यवस्था छै ओकरामे? ओकर ने फ्रेशमे काटऽ ने। हँ चलू ई छियै बाँसके बच्चा, इएह पैघ भए कऽ बाँस होइ छै। यही देखियौ आब बाँस मिलै छै तऽ बाँस कच्चा रहै छै। एकटा बाँस मिललै पकलका तऽ ओ छोट छै, नट्टा छै, भुट्टा छै, करल की जाय। चलू ढेरी बसबिट्टी छै, एकटा नहि छै। हौ एवरी कच्चा रहै पक्का रहै सबके एकदम छोपि देबै। चलू पहिले बाँस काटि लै छी, ओकर बाद अहाँ सबसँ भेँट करै छी। किएकि एतेक पैघ हमरा ब्लॉग बनाना नहि छै, किएकि बहुत पैघ ब्लॉग बनि जेतै, 20-40 मिनटके ब्लॉग बनि जेतै। चलू फटाफट बाँस काटि कऽ अहाँ सबसँ मिलै छी। चलू बाँस काटि लेलियै, लए लेलियै बाँस। आबि कनिटा पातर छै तऽ अकेले उठा लेलियै, किएकि बेसी मोट रहै छै तऽ भारी रहै छै ने। देखियौ बाँस भारी नहि लागै छै, बाँस जे छै ने कन्हामे गड़ै छै, ई समस्या रहै छै। चलू आब जेबै घर, कांडिल साटबै, ठीक छै, दरी लेबै एकर। चलू देखियौ बाँस आनि कऽ राखि देलियै, ओकरा माठबै फटाफट, माटिके हेतै फूल लग दरी लए कऽ ऊपरमे कांडिल टांगबै, ठीक छै। चलू अहाँ सब पूरा ब्लॉग देखबै, किएकि अगर आधामे छोड़ि कऽ चलि जेबै तऽ मजे नहि आयत, ठीक छै। पूरा देखबै, बढ़िआँसँ ब्लॉग देखबै। बाँकी चलू अब देखबै छी ई वला ब्लॉग लागै छै 2-3 पार्ट कमसँ कम बनबैए पड़तै, नहि तऽ एक पार्टमे नहि हेतै, लम्बा भए जेतै। चलू ई पहिल पार्ट भए जेतै, रातिके दोसर पार्ट भए जेतै, ठीक छै। चलू बाँस ताँस आनि लेलियै सब एकदम माटि टोटि देलियै एखन बाजि रहल छै 11 आओर रौदो चंडाल रहै, कांडिलो सुखि गेल छै। ठीक छै, आब चलू कांडिल लागि जाइ ना, कागज अगर कटतै ठीक छै नीचाँमे तब एकरा चिपकेबै। चलू लऽ कऽ चलै छी एकरा नीचाँ, ओझरा गेलै। कांडिल लए कऽ एखन आबि गेल छी नीचाँ, तऽ आब कागज काटै छै तैयारी से शुरू हेतै। कांडिल एतऽ राखल छै चौकी पर, कागज तक कटि रहल छै, देख रहल छी ने। बाबाके आबि गेलै फोन, ताहि खातिर बाबा चलि गेलै गप करै लए, देख रहल छी ने। देखियौ एने एकर डिजाइन से एकर नाप से सब कागज कटतै, सब रंगा देखै छियै ने, ललका हरका पिलका नीलका आर उम्हरो सब राखल छै। देखियौ हमर भगना के गाड़ी छै, देखै छियै उम्हर ट्रैक्टर घोलटल छै, इम्हर देखियौ जीप छै, जीप थार। ओ देखियौ हमर भगना नहा लेलकै भोरे भोर। कखन नहेलियै यौ? कखन नहेलियै? अखन। देखियौ कांडिल के कागज सब कटा गेल छै, देख रहल छियै सब रंग के कागज छै। ई एतुका भए जेतै, ई वाला भए गेलै बीच के। चलू एहि बेर छै ने कनिटा हमसब डेवलप भेलियै यऽ। सब बेर लय बनबै रहियै आटाके, एहि बेर किनलियै गम, फेवी गम 10 टकामे देलकै। चलू देखै छियै एकटा आओर आनऽ पड़तै, एकरे भए जेतै। चलू आब कार्यक्रम शुरू करल जाय कांडिल साटैके, ठीक छै। अदर सब जगह पर तऽ एकदम सीधे लाइट टाइट टाँगै छै, चुभकिया सब हैप्पी दिवाली। लेकिन अपन सबके मिथिलाञ्चलमे बिहारमे एकदम धूमधामसँ मनायल जाइ छै, कांडिल मनायल जाइ छै। शाममे साँझके हुक्का पाती खेलल जाइ छै, हुक्का पाती एखन बनतै, ओ सब चीज देखायब ब्लॉग, बस ब्लॉग अन्त तक बनल रहू, मजेदार ब्लॉग हेतै। एखन छै ने हमर पड़ोसमे एकटा जे बच्चा छै, ओ छुरछुरिया नहि, ओ जराके सोनठिए पर फेंक देलकै, ओ धऽ धऽ आगि भए गेलै। हम गेलहुँ ओतऽ, ओतऽ गेलहुँ तऽ बुझा देलहुँ। आब कथी लए हम ब्लॉग बनैतियै, ओकर घरमे आगि लागि जैतियै, ब्लॉग बनते रहि जैतियै। पहिले हम ब्लॉग तलोग नहि बनेलियै, एखन हम बुझा देलियै। ठीक छै ने, चलू। चलू एखन दरी लए लेलियै, दरी लए लेलियै जे कि कांडिल वाला बाँस जकरामे गाड़बै। तो चलिए अभी जो है दरी ले लिए है, दरी में जो कांडिल वाला बांस गाड़ेंगे, फिर कांडिल लटकाएंगे, उसके लिए दरी लिए। ये यह दरी ले लिए है, एकरे में ई छै कांडिल वाला बांस। एकरामे तब पहिले घिरनी लगेबै मुँह पर, तब एकरा एकरामे गाड़ि देबै, ठीक छै ने। देख रहल छियै तकर दरी लए ले छियै। ये दरी इसी को लिए हैं खंता से, उसमें ये वाला बांस जो देख रहे हैं कांडिल वाला बांस वाला आए थे सुबह में, उसके मुंह पे घिरनी है, घिरनी में रस्सी टांग के इसमें गाड़ देंगे और शाम में कांडिल टांगेंगे। और आज दिवाली है तो दिवाली के दिन गाड़ी भी थोड़ा मोड़ा साफ कर देते हैं, वैसे तो गंदा तो नहीं है उतना, फिर भी साफ कर देते हैं, काहे कि दिवाली है आज। तऽ आइ दिवाली छियै तऽ सोचलियै गाड़ियो कनिटा साफ सुथरा करल छै, ओते ओहन ढेर गन्दा तऽ नहि छै, तैयो कनिटा साफ करि दै छियै कि दिवाली छियै। चलू साफ करलाके बाद मिलै छै। आइ लाइट नहि रहै भरि दिन, एखन लाइट एलै तऽ कनिटा मोबाइलो चार्जमे लगा दै छियै। मोबाइल चार्ज करलाके बाद अहाँ सबसँ भेँट घाँट करै छी स्नान ध्यान करलाके बाद, ठीक छै। कांडिल बनिके तैयार छै। चलू हमरो एकदम स्नान ध्यान भए गेल छै, हाफ टी शर्ट पिन्हले छी, किएकि गर्मी भयंकर छै। आओर चलू हुक्का पाती हम अपनेसँ बना लेलियै, सोनठीके हुक्का पाती कहै छै। चलू तऽ विशेष स्थान जेबै, दुर्गा माता जेबै मन्दिर आ भोला बाबाके मन्दिर, 3टा लए लेने छियै। आओर देखियौ गाड़ी धोला छै, चक चक करै छै, ठीक छै। चलै छियै भगवान सबके हुक्का पाती दए कऽ आबै छी, ठीक छै। सबसँ पहिले बिशेर स्थान जेबै, तकर बाद जेबै दुर्गा माता मन्दिर, ओकर बाद जेबै महादेव मन्दिर। ठीक छै, चलू मिलै छी बिशेर स्थान। जा रहल छी बिशेर स्थान, गाड़ी लगा देले छी रोड पर। इम्हर पूरा खेतमे छै, हमरा सबके बिशेर माय छै ने, हँ बस बाहरमे छै, बुझलियै। चलू उम्हरसँ रास्ता रहै बढ़िआँ, आब पता नहि केम्हरसँ छै, ढेर दिनसँ आयलो नहि छी हम। चलू कोनो लग घुसि जेबै तऽ कतहु ने कतहु निकलिए जेबै की। जय हे बिशेर माय। आबि गेलियै बिशेर स्थान, हमहूँ दए देले छी। देखियौ आओर सब लोक एलै, अभियो सब लोक एतै, किएकि अभी एके बाजि रहल छै, समय भेलै। चलल जाय दुर्गा मन्दिर आओर महादेव मन्दिर, दुनू एके स्थान पर छै, एके जगह पर छै दुर्गा माता आओर महादेव मन्दिर। जय हे बिशेर माता। चलू आओर अहूँ सब हमरा बतायब कमेंट करके जे कि अहूँ सब गाँवमे इएह सिस्टम यऽ, हुक्का पाती बनाके आ सब भगवान सब मन्दिर पर दै छियै, अपन घर पर दै छियै। लोग दुर्गा मन्दिर आबि गेल छियै, आब दुर्गो मन्दिरमे दए दै छियै। ढेरी लोग दए चुकलै आबिके, चलू हमहूँ दै छी। दुर्गा मन्दिरमे दए देलियै यऽ, अखन महिला सब पूजा करै रहै तऽ हम वीडियो नहि बनेलहुँ। चलू महादेव मन्दिरमे, ठीक छै, आ चलि जेबै घर। घरोमे घर सब पर लोक दै छै तऽ घरो लेल बनेला छियै, घरोमे देबै, कल लग देबै। चलू मन्दिर चलू, बहुत दिनके बाद आयल छियै दशहराके बाद। राखि देलियै, देखै छियै महादेवके, हमसब दर्शन करि लियौ। आब चलल जाय घर, आब कने भोजन भात करल जाय, हम भुखले छी, नाश्तो पानि नहि करले छी। अभी आवाज हमर डाउन भए गेल छै। चलू आब घर।